यो झोल में ओकरा कते ले जाय कतनो झाड़ी छी घर में जेने के तेने रही छी करते करते तबाह भ जाइ छी। कतऽ जाइ छथिन माय? कथी भेल? कोनो काम छल से? हाँ कहली खाना कथी बने? खाना हाँ कथी बनेब? हम कथी कहै छियै, साग छौंक ले, भात बना ले आ तोरा टमाटर के चटनी कनी पीस लिह। होते माय जैसे सागे बना लिय त होते होते ले हम आबै छी कनी खेत दिसन से। होते माय जाओ बना लिह। हां बना ले चले समधिनी साग भात के। हां हां समधिनी साग भात के बात चले है। अहू लेकिन समधिनी साग भात हमरा घर में गाय माल खाई, हम सुन त दिन रात मांस माछ खाई छी। मांस माछ के कनका जोगाड़ लगाओ ना। ए ठीके है ठीके है। आज्ञा my तू जे सकला पर जमन रे छी है। कथी कहले तोर सास के? हैं तू ना कला बजै छ, हम बुझै छी तोर सास हमरा बहुते मानी ही गई। त मानी से बात दोसरो देखी, अब हम बेटी छु त हमरा कोना कोना बात हमरा सास के कला के कथी सोचतो वो? तू ओते नहीं सोच बुझली कि नहीं। समधिनी हमरा बहुते मानी आ कह दै छु साग भात नहीं बने है। चौक दिसन गेल छले खसी कटाली जो पठाबे मेजमान के मांस ल के तू मांस खेबी? हां गई कह त नहीं सुनै छी मांस लिया होते हम जाइ छु कहेला होती जो। हमर मायो ने कनिको सोचे कत आयल छी नहीं आयल छी, जेना अपना घर में जुइत चलबे तेने हमरो घर आबि के जुइत चलबे। कथी कहैत होते हमर साउस हमरा दिया? आब कथी करिया मुँह फोड़ के कहि देलकी माय आनला त अच्छा कोनो बात नहीं, जाइ छी कहेला ओकरा अपन आनि देती मांस खसी के। एहन कहीं निर्लज भेलैया, निर्लजो के हद होई। की भेलिए बड़ पिताल बुझाइ छियै। आइए जहिया से एलैया समधिनी तहिया से कुछो न कुछो डिमांड करते रहे छै। आइ के कमा के धो गेल छै? तो के समधिनी के बात की कहू, ये हमरो से 150-200 रुपया मांग ले छै। आइए त कैलो द दै छी चटसी निकाल के। आइ साग भात लोग नहीं खाई है। विचार तो ओकरा हेबाक चाही ने की निर्लजिया के विचार रहते, कुछो विचार नहीं। साग भात खाइ ले की दिक्कत छै? कहलिए की कनिया के साग छौंक दैले आ की कहै छै टमाटर के चटनी पीस दैले त बोलू ए साग के खाइ छै, हमर घर में त माल जाल खाइ साग से कहैत रहे। तो ओकरा सब दिन लोग मांस उसैन उसैन के हां उहे डिमांड है, मांस लाइब के देबै। हमरा कहल के हम चुपचाप निकल गेलिए। जहिया से बियाह भेलै ने तहिया से उ 100 200 100 200 एना मांगे है जेना हम ओकर बाऊ रहिए तेना, बुझलिए ने? बाऊ नहीं साई हेबै ओकर ते खातिर मांग ले। हे एहन बात बजबो नहीं करू हम कह दै छी। हां जा अहाँ के बहु नहीं है ता ओहिने ते द दै छियै। अरे पागल मूर्ख कहीं के आ समधिनी छियै आ मांग दै छै त हम केना कहब? हैं सो बात त ठीके कहलिए, ओकर लाजे नहीं होय है। आ ओना कथी कहबै सब तेरी वाली? हां समधिनी में हमरा एकदम फरेआं के बुझाइ छै, बुझलिए कि ने? दिल के साफ ताहि दुआरे तेहन कोनो बात नहीं छै ओकर मन में। ए ओकर मन में कोनो बात नहीं छै त मान के चलो हमर घर के कथी करते बर्बाद कर देतै खा पी के। जहिया से एलैयो 20-30 हजार ओकरा पछाड़ी खर्चा भ गेलैयो, हमरा 2 महीना चल जाय छल 30,000 रुपया। ए अब कोनो धरानी त ओकरा झेलही पड़त ने। झेलबे कैला। आइए कोनो उपाय करू ना जे जते ओइ घर छोड़ के अपन घर। कोन उपाय करिए कोन उपाय? कि अहीं के नहीं मन हवा जे जाय फेर वएह बात। अहीं कोनो उपाय लगाओ। हम कोनो उपाय लगेबै? आँय हम जखनी कोनो उपाय लगाबी कहते कि ओकर बेटी जे हमर माय के निकालि देब। तो उहे बात त छै ने, हम केना के कहब? हाँ त नहीं कहू है, एकटा घर बना दियौ ओहि साइड से, बुझलियै समधिनी के नाम। अरे बेकू आदमी एगो त पहाड़ी आ दोसर के हम कथी करब? है दे ए समधिनी के देखले त आब हम भारी बुझाइ छी। आँय अरे से बात हम कह रहल छी। आँय त पहिला ध्यान बात नहीं बजै छलियै। अरे जाओ, हम दिमाग खराब नहीं करू हमरा, जाओ जेना हाथ से ना करब, जाओ नहीं करू। हाँ कोनो उपाय नहीं करू ठीक है। हम कान में तेल लगा के सुति रही छी, रहा दै छी ओकरे, उहे राज करते उहे अहाँ के बहू हबे तै खातिर। अरे पागल हमर बहू केना हेतै? जे हम मन में आबै ई मौगी सब के दू तरीका। भौजी ए भौजी छिया कथी? ए बाहर आयो ना घर में से। कथी कथी कहै छियै? कहले खाना नहीं भेलैया अभी, खाना नहीं बनल है अभी बनते है। अरे तोरी क्या 11 भ गेला के छी अभी तक खाना नहीं बनल, कथी करैत रहे छियै? कथी करते रहे छियै? कथी एगो खाना पर हमरा सुरता रहे, दोसर काम हमरा नहीं है। के काल रुकू तब बना के दे छी खाइ। हां हां केला नहीं के काम रहत, गाय भैंसी के फार्म खोल ले छी, कुट्टी काट के खीबी छी, ते दुआरे काम रे बहुते। अब बेसी फरमाइश नहीं करू, दाल भात बन गेल त तरकारी बनी त अहाँ के दे छी खाइला। कहियो ने टाइम टेबुल खाना बनेल के, कहियो नहीं। कते टाइम पर नहीं बनाबै छियै जानो बहिन गाम पर देत टाइम से खाइला कते बिना मतार त खाइ हबो ने खा के मोटाइ हबो आ बेसी कह दै छी मतार के बीच में नहीं लाव त बात ठीक नहीं होत कह दै छी बुझली कि नहीं अहाँ के मतार के ने घर दुआर से ने कोनो मतलब नहीं है अब कोन मतलब नहीं है दिमाग के नाम के चीज नहीं आबा चट दावर my पर चल जाय छी आ सब काम धंधा तो ओरिया के गेला अब कते चाही बेसी हमर पारा नहीं हाई कर बुझले कि नहीं न तो सीधा घुमकावा लागब हम केंगा घुमका बिना आके छोड़ देब हम आके छोड़ दै छी कहाँ दुना मतार सिखा के गेल हबो कथी सिखा के जति मतार हमरा समारते पीटते क्यों ना हमरा सिखा देलक नेहरा से मतार एहन बात बोलब से कह दे छी अच्छा अच्छा लाव खाए लागी त दै छी ने कहा नहीं है सोयन जाके खाई हम भैंसी के आगू में बीन बजेना बेकार है तेने है केहन थुथुर हमरा त मन जरी हबा ला जल्दी से ना अभी तरकारी चढ़ा रहल है दाल भात दऽ दी छी त खा लिय अच्छा अच्छा लाओ दूगो प्याज ध दियाओ धो दे छी ने my अहाँ दुनू मतार बेटी चल जाओ ना हम कथी करत जे जूते फुसे के अहूँ लेकिन नहीं मेजमान मोगिया आवाज एहन केना करै छी कहू त हम कहाँ मोगिया आवाज एहन करै छी आय मोगिया आवाज दी त अहाँ के बेटी जोरे थोड़ी बियाह कर दिए हम से मोगिया आवाज कहै छियै ये आ माई कहे होते दिन को फिल्म देखे चलू तो चलू ना तीनों कोई ए लू चलू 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 जल्दी चलू करे मेजमान पैसा सुन धैले कि नहीं बेसी का हां रखने छियै अहाँ जे कहलियै त पैसा रखने छी ओए जाके थोड़ी हम बेचत होय भाई आला तो फुटी करी रहबे नहीं करी हब केहन बात बोलै छी मेजमान अहाँ त हमर बेटा दाखिल छी अहाँ के पैसा है त हमरो पैसा भेली नहीं हां हां अही के हब अहाँ के नहीं रीति त दोसर के पैसा पर थोड़ी ऐश मौज करती अहाँ चलू न चुपचाप कथी कजर बजै छी नहीं नहीं बेटी मेजमान ओहने बजी मेजमान के बात के हमरा बुरा नहीं लगे चलो जल्दी बुरा केला लग कमाई चुप न कते बजने छी अरे ओ my कत हुज बन के चल देलियै तीनूटा गे my हमर साउस कत के फिल्म देखब तो ओकरे जाय छी देखा दे के लागी फिल्म फिल्म अरे तोहर साउस फिल्म देखतो रे बाप रे बाप फिल्म देखे कहाँ दू आई है आ तू हमरा से पूछलह जे फिल्म देखे जाय छा नहीं माई इनकर बेटा करके चले ओइ दुआरे जाय छी ने समधिनी अहूँ कते बात के बढ़ैने छी हम ही कहले फिल्म देखा जाय लगी हम त कहै छी बरू अहूँ चलू ना हम नहीं जाइ छी फिल्म तिल्म देखै ला ये समधिनी हम त कहै छी चलू आ समधियो के कहियो जाय लागी सब कहने फिल्म तिल्म देखब होटल में खाना उना खा के आब हमरा नहीं निक लगै फिल्म तिल्म देखै ला जाय खातिर अरे तोरो दिमाग नहीं है हैं गे हमरा कथी कहै छै उ दुनू कोई कहिए जा जा कहियो तोहर साउस सा सा करै छा हम कहा कहै छली जाब उ तोहर कन्या हो ने से कही जाब जाब यो जे है ना आइ समधिनी हम कहै छियै ई जार जुआन छै दुनूटा त ई सब जेतै फिल्म देखल आ एकरा कथी शख लगल छै नहीं नहीं समधिनी हम त धिया पुता से फिल्म देखा जाय छियै ए त धिया पुता से बिगड़ल है समधिनी एमे बिगड़ल वाला कोन बात है कहू त जिंदगी में त सब दिन कामे धंधा करऽ के कहियो काल ने ऐसो मौज करऽ पड़ी ए समधिनी ओहने बजी चल ना बेटी चल ना मेजमान फिल्म छूट जेतै चलू ना आ कहले समधिनी नहीं जाब ने त किनका समधि के बना के खिया देबे हमरा सुन के खाना नहीं बनाएब हम सुन होटले में खा लेबे अच्छा अच्छा नहीं नहीं खा दू ना हमर घर वाला के समधिनी के हाथ के निक लगे बना दियो ना जाके कनी हमरा बते नहीं होई समधिनी हम रहती त बना देती हम सुन जाइ छी फिल्म देखब होते जेबो करब ती बजबे करब चलू ना हो होते मैं जाइ छी त अच्छा चटे चलै एहने एहने मतार धिया पुता के बिगाड़ दे है कते सनकल है फिल्म देखै ल जते कहाँ गर्मी महीना में है बबलू हां दुनिया तेरू कथी कहा ना कहलियो वा तू त ससुरा जाइत रही छी ने ओ त जाइ छी हम एगो बात कहत बौआ रो हां हमरा समधिनी के घर के अवस्था केहन है ओकरा गाम पर केहन होते हो केहनो नहीं हो गांव में केकरा से ने कर्जा लेने होते उ आई रो त कर्जा कैला ले छै समधिनी हो ओते दिन रहल से तोरा नहीं मालूम भेला गा हो आइस मौज कैला के ढोआ ले है हो वही द्वारे पुतहु झगड़ा करे है आ झगड़ा केला ने त खने ओई बेटी गाम पर खने ओई बेटी गाम पर छिछियाई है ए से बात है रो हां तोरा त ठीके है मगर हमरा गति ठीक छै रो हो काका हां तोरा घरे आयल हां हां घुमावा फिरावा ऐस मत करो ना अरे बेवकूफ घुमावा फिरावा कह देला मुंह से हेते रो रो हमरा से तो कभी 150 200 मांगते रहे छै आ कहूँ जे हम घुमबऽ लगबै बाजार पर त पॉकेट त हमरे ढील हेतै एहन धंधा हम कैला करब पर की होतै एक कट्ठा जमीन हम बेच दिहा ने और भगला कि नहीं तू बड़ बुझलिए छै समझिनी तोहर बड़ तरगर हा हे रे बेकू हमर समधिनी तरगर नहीं पाई ठके में बलगर है बुझला कि ने ताहि दुआरे ओहन धंधा नहीं जो अपन काम के बात ला ला जा कुछ नहीं फुराई हमरा मर जा कथी भेली घर तो पूरा संसार बुझाइए कतऽ जाइ गेलै ई सब कतऽ जेतै गेलै ये फिल्म देखै लए। आब तऽ छोरा जे जे ओकर साउस कहै छै से से करै छै बुझलियै ने छोरो ओकरे बात में जाय लागलै। फिल्म देखऽ चलि गेलै। हाँ पाइयो तऽ नमहरे खर्च हेतै। नमहरे नहि नमहरो से नमहर खर्चा हैत। ताहिमे कहै छलैया अहाँके समधिनी जे बोलू होटले से खाना खा के आयब हमरा आर से खाना नहि बनायब अहाँ दुनू गोरे बना के खा लेब से कहै छलैया। एहरो हे एगो बात सुनू ना। हाँ वही कहने समधिनी के ओकर अपन गाम पर हाँ बड़ तकलीफ छै बुझलियै। तकलीफ छै एकर चाइले व्यवहार तते है ने खराब। हाँ हरदम घुमा फिरे में लगल छै ताहि दुआरे पुतोहु कहने बात कहै छै ने ताहि दुआरे ई बेटी घरे भागल फिरै छै बुझलियै। कहबे करतै एहन छिछा रहतै तऽ बात नहि कहतै समधिनिये छियै त्याँ दोसर कोइ रहितियै तऽ हम यार ऐठतियै। कहियो तऽ आइ गेलै फिल्म देखै लए अहिना करैत करैत ओ अपन बेटियो के बिगाड़ि देतै। बात तऽ अहाँ सही केलियै बुझलियै लेकिन अहाँ बेसी चिंता नहि लिअ बुझलियै शुगर बढ़ि सकै छै। हम कोनो उपाय करै छी आबऽ दियौ आ तब हम खेला करै छी। ठीके छै आब हम बेसी दिन एकरा नहि झेल सकब। चलू हे कुछो बनाबै छियै तऽ खाइ चलू। जमाइ कथी कहियो हमरा बड़ नीक लगलो फिल्म जे कही आ ई हमरा कहियो नहि फिल्म देखाबै लए जाइ छलै। लेकिन एगो बात कहू फिल्म देखऽ में बहुते नीक लगी छलै। नीक लगै छलै। हाँ हम ओहि दुआरे हम कहै छलियै जहिया जहिया नया फिल्म अयतै ने तऽ चलब तीनू के एको शो देखऽ लागियै। हाँ my आब हम ई मोबाइल तोबाइल में फिल्म नहीं देखब हॉले में जाके फिल्म देखबै। ये बंटा फिल्म ने कुछ अथी हॉल में ने कुछ और मजा रहे बड़ नीक लगले फिल्म देखऽ में। आब हॉले में त जबरदस्ती अपने मने हाथ में बात को देत रह जाय नाता पिहानी ले त नहीं जेबै हैं त हाथ में पैसा रहतै तब ने जेबै नाता पिहानी पुरै ल। अरे पैसा रहू नहीं रहू कतौ से जे नाता है पिहानी एले तो ओकरा जाही पड़ै छै ने। हां त अहाँ जाओ अहाँ खोखाल छी बुझलियै कि नै हम नै छी खोखा। अरे की कहते उ सब है कतऽ जाय लागे झगड़ा करै छै समझी कतऽ के नाता है। कनिया के बहिन नहीं है जाता अहीं के जे छोटकी बेटी नहीं है ओकरे गाम पर कहाने भोज छै बुझलियै हंसी कहाने दूटा बड़का बड़का काटे छै तऽ इएह फोन करलकै जे आयब तऽ ई कहै छै नहि जे ई कोनो बात भेलै समधिनी जी। समधिनी जे कहू अहूँ लेकिन बड़ मूर्ख छी आँय खसी कटे दे नौता देते तऽ नहि जैते कोनो कहू तऽ हम नहीं जाइ छी। सेहे बात कनी समझा दियौ। कहलियै समधी हमरो घर होते नौता देने ने। ए समधिनी जी अहाँ के केना नहि कहतै। अरे पहिल बेर फोन तऽ अहीं के घरे गेल होत ने नौता देने होते तब तऽ हमरा जाय पड़तै समधी। हां एकदम की आ कहले कथी समधिनी नहि जाय तऽ कथी भऽ गेलै पैसा कौड़ी धलू ने चलू ने अपने दुनू जाहि तरीके हम चाहै छी हमर बेटा पुतोहु जाय आ ई नहि जेतै तऽ हम कई करबै जाके कहू तऽ। ए छोड़ू आ सुन के डिस्कस करैत रहो के जाय नहि जाय हम तऽ चलली। हाँ जाय दियौ हे भने मास्टरे जाय छै नहि कोनो। कहले बेटी जाय छी मेजमान होते ले तऽ बढ़िया से जइहे होते ले ना खुशी होते। आ बेटी कहले कथी नहीं हेतु ना उ दुनू तऽ तू मेजमान के लग कब हे हम जाय छी अगाड़ी एक दिन ना होते जो ना आ बढ़िया से जाइए होते जा ने कनी अरियतो तऽ my गे सही बात कहै छियै। सही बात कहै छै कहाँ दुन रे घर में भारी भऽ गेल छल बुझली कि नहि तै खातिर खस्सी के बहाना बनेलियै बुझली तब निकललू। आ भोज के कते लोभ है तोरा बुझले बात हो। उ तऽ बुझले लेकिन एना नहीं करऽ चाहे कि ना केना नहीं कर चाहे रे आय पैसा के पैसा उड़ गेल ये हमर आय कम पड़ै ओकरा। एकर माय ओना बुझा वाली छलै विचार तऽ छेबे ने करै एकर माय के। आब एतै फेरो घुरि के तकर बाद पता चलतै। आब उ थोड़ी घुमि के एतै उ तऽ खाइए के एतै ने तऽ ओते 60,000 के महीना कमा न 30,000 के दिअ साउस के 30,000 हमरा दिअ। आइए माय कनिके खाइ ले तऽ की भऽ गेलै। कनिए खाइ छ कनिए खाइ छ घरे में खाइ दिअ त ना बाहरो जाके खाना अबै छ होटल में आ तऽ फिल्म देखते अगेरा बगेरा करैत रहे। बाप रे बा अब घरों के लोग की करू माय के फरमाइश देख के तंग भ जाय है भने चलि गेल अपन ओते हमरा बहिन ल आराम से उ रहै छल त बड़ टेंशन होइ छल हट्टो घरे जेहने से बात के।